मांगा बार बार सस्ता, एक बार आइसक्रीम लियो आइसक्रीम, ए खुआ मलाई से भरल आइसक्रीम लियो। भैया कहते भौजी देखते टुकुर टुकुर करते। कथी लेबे रे बउआ? आइसक्रीम लेबे? हमारा होता जाएगा घर में लेबे की। हमारा पाई छो, पाई छो, पाई कहाँ छोड़े? जो मम्मी से पाई लेके आ, जो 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 जो। ए आइयो आइसक्रीम ले लो, आइसक्रीम ले लो, आइसक्रीम लेबे? पाई छो? हाँ ए जे आइसक्रीम 5 वाला 10 वाला कै गो लेबे? 4 गो। आइसक्रीम आइसक्रीम मांगा बार बार सस्ता, एक बार खुआ से भरल आइसक्रीम लियो। धिया पुता सब आयो आइसक्रीम लियो। लियो तो एगो एले कच्ची लियो, कच्ची लियो, लियो लियो लियो। जो तोर कैटा लेबे? आबि लो आबि लो आबि लो। अरे एगो कते गेलो? आ जाओ आइसक्रीम लियो, आ जाओ आ जाओ रे बाबू आइसक्रीम लियो रे। ए लियो लियो आइसक्रीम लियो, लियो आइसक्रीम लियो, लियो ए लियो आइसक्रीम लियो। अरे गो के छे, अरे गो के छे, आबे रे, अरे गो लियो रे। ये आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आइसक्रीम लियो। बच्चा कते गेलै? ले पाई देलो तो भाग गेलै ना। अच्छा जी बढ़िया निक से खाओ और फिर ले तो मम्मी के बजा दियो। आ जाओ आ जाओ 5 रुपया में आइसक्रीम। धिया पुता सब खाइ छै, my खाइ छै, बाप टुकुर टुकुर करै छै, भैया खाइ छै, भौजी देखै छै। ए खुआ से भरल काजू किशमिश पिस्ता बादाम आइसक्रीम आइसक्रीम। ए जे आबि गेलो भैया भौजी सब आबि गेलो। कथी देलू कथी भैया? अरे हम की बाजू वएह ने बजतो की लेतो से देख पूछिक ने। कते वाला दियो? 5 वाला। लाल का पियर का हरल का कौन सा लेबै? कौन सा दियो? बढ़िया वाला, बढ़िया वाला ये चलते। और कोई? ए ललका वाला चलते। अरे वो बच्चा छे जे बच्चा वाला देखिए, कोनो बढ़िया वाला दही ने देखे ने कि मन बिलाड़ जका चटर पटर चटर पटर वाला चलते। बुझ गेलिए बुझ गेलिए भौजी कथी ले ले हम बुझ गेलिए। भौजी के डिमांड कते छे जे भौजी कटोरी लेते। बुझ गेलिए भाईजी। हां हां भैया, हाँ भैया हमहूँ लाबे आइसक्रीम लाब। रे झोड़वा से और हम तंग छी। कहे छै भैया के की दुन फाटे आप भौजी करे काज। एने जो भौजी आइसक्रीम किन एकटा भैया, एकटा किन दा आइसक्रीम आइसक्रीम। भौजी भौजी किन दे भैया। ए जा हमरा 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 आइसक्रीम किन दा ना भैया, आइसक्रीम मांगा बार बार सस्ता एक बार। 5 रुपया वाला एकटा द द। हां हम ले हम ले आइसक्रीम। रे पागल बता छै भौजी कहो ना भैया के किन देता आइसक्रीम। आइसक्रीम लियो आइसक्रीम लियो भैया। ए आबि गेलो आबि गेलो आइसक्रीम मांगा बार बार सस्ता एक बार खुआ से भरल चीनी मलाई रसमलाई। भौजी आइ के कुकुर आइसक्रीम आइसक्रीम पाई दियो पाई दियो पाई ने भौजी पाई दियो ना। ए पाई दियो पाई दियो पाई दियो ना पाई दियो। अरे दो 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 हम हम दिया पैसा। जो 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 ओ भैया भौजी आइ के कुकुर है। ए आइसक्रीम आइसक्रीम गुलिया बनौले छियै रे रे ई पेरा वाला कपड़ा है रे, ई पेरा वाला। ई देखी तो ई कथी छियो? तरंगी बज वाला लिए आइसक्रीम। जो कपड़ा लता पहन कर दिया दोसर। जो जो आइसक्रीम दियो भाई पैसा दियो, पैसा दियो लेट दियो ना, लेट है जाय पड़ते हो भाई। इंसान है ना, एक ही खाएंगे ना। आप नहीं लेंगे भाई जी आप? अरे हम की खाओ, हम तो एकरे सबके खियाबे खिया खिया गेल। अच्छा पाई लियो पाई लियो जल्दी से पाई दै छियै ने। कै रुपया भेल? हमर भए गेल अहाँके 25 टका और दे दिलियो 5 टका, 30 टका। 30 टका? हाँ। अहाँ ओकरा जरा सेट के कथी करै छियै? कि जायब गाम घर में खायब ग? खाइ दियो ना, खाइ दियो ना, नैका नैका कनिया छै, खाइ दियो त खाइ दियो। सब खेला बुझै छियै, एनाहिते आइसक्रीम बेचैत बेचैत आब है जनाना सबके फंसा के बेचै। अहाँ एना किया बजै छियै? ओकरा संग कोनो चल जेबै से? हम से नहीं कहली यहाँ चलि जेबै, एकरा सबके नहीं चिन्है छियै। की भेलै त हम और खा। ई सब झूठे के अबै छै गाम में बेचल। हम अखन खा। एकरा सबके खेल बेल नहीं बुझबै अहाँ। अहाँ जाउ ना, नीक बात कही घर में जाउ ना। अहाँ के त अपने खेलना ठीक छै, दोसरा के की कहब? अरे हम बुझै छियै कि अहीं बुझेबै। आ जाओ ना घर में खाब जाओ ने। ए भाई खाइ दियो ना, एते खाइ दियो ना, कते ठंडा जगह खाइ दियो। नहीं देबाक मन छै त बजत रहै छै जखन तखन। देखलौ ना तू खिसिया देलौ ना झूठे के। हम कथी खिसिया देलियो? अहाँ त खिसिया देलियो, हम खिसिया देलियो। एते नीक जगह में बैस के खाइ छलियै अहाँ त हमर नीक जगह खाय वाला जगह कथी छै? रोड पर खेतै कि घर में खेतै? हां घर में खाए वाला छै, जाते जाते सब खत्म हो जाए। दिमाग नहीं खराब करो, पाई ले पाई दे पाई दे पाई दे जल्दी। पाई लो पाई लो, कते पाई लियो आइसक्रीम आइसक्रीम खोआ मलाई वाला आइसक्रीम मांगा बार बार सस्ता एक बार। ए आइसक्रीम वाला आबि गेलो। ए भैया ए ओ ए 10 रुपया देलिए हो। अरे आप खाइ लेली हो पाई जा अखन। ओ पाई ना दो, लो आइसक्रीम घुमा के लो। ए भौजी आए हमारा पाई दियो तो दियो, ना तो भौजी के लेके चल जाबो। ए जा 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 नहीं पाई दियो ना तो भौजी के लेके चल जाबो। 20 रुपया दियो। कत से खर्चा आवे छै की किनल छै हमरो। दियो पाई दियो। तू भौजी के ला देबे कथी देबी? पाई दियो। पाई कथी पाई ना देलियो बे? 10 टका देले, 10 टका में दियो दे दियो। अब 20 टका दियो। दुकानदारी छै काल लिया। दुकानदारी से मजाक नहीं, तोरा हमरा से दोस्ती करे के छै, तू हमरा घर में चल। तू रोज दू दिन खाना खाइ के दियो तो तू पाई। रोज आबै छै काल लिया पैसा अखन नहीं छै, बुझली ने जो। हां तो तू भौजी के बोल दिया जो तू पाई ले देबे त हम भौजी से ले लेबो। हे खत्म भ गेलै। और चाही और चाही अले देखिए कहै छी काल्हि हम या पाइयो नहीं हमरा। अच्छा तू जो जो तू नहीं देबे ना पाई हम भौजी से ले लेब। जो हां आ जो हम भौजी से ले लेब। हां खा खा हम जाइ छी, जते खा के हाथ खा लू। भौजी ठीक छै जइयो ना भैया, तो जेना हमरा अंगना नहीं देखल है गेलो भौजी। आ ठीक छै भौजी, कल अहीं से ले लेब। भैया अहाँ भैया के भगा देलियै या? हैं चलू अहाँ जल्दी घरे। हां उधर अहाँ भैया के भगा देलियै कथी बुझै छियै? बेटा ध्यान है जो दुकानदारी हमरा बर्बाद कर दी। हमरा सब के भैया के गलती है, के बहसा देने है।